नमस्कार विद्यार्थी लोकनि, हम शुभम कुमार अहाँ सबके मैथिलीके तैयारीके आओर अधिक परिपूर्ण करऽके लेल एक बेर फेरसँ S P P A online चैनलके माध्यमसँ उपस्थित भऽ चुकल छी। आओर हमरा स्क्रीन पर जे देखा रहल अछि ओ देखा रहल अछि मैथिलीके मॉडल सेट 2022के। एकर ऑब्जेक्टिव क्वेश्चनके हम सोल्व पहिलेए कऽ देने छी। बात रहल सब्जेक्टिव क्वेश्चनके जे अहाँ सब बराबर डिमांड करै छलहुँ, तऽ हम सोचलहुँ कि किएक नहि थोड़बे थोड़बे कऽ कऽ सब्जेक्टिव क्वेश्चनके पार्ट वाइज पार्ट बना कऽ जे छै से अहाँ सबके एक बेर देखा दी जे आखिर केना लिखल जाइ छै। तऽ एहि कड़ीमे हमसब सब्जेक्टिव क्वेश्चनके 10 नम्बरके भागके चर्चा करब। 10 नम्बरके पूछल जाइ छै निबन्ध, आओर निबन्धके बारेमे चर्चा करब जे निबन्ध कोना लिखल जाय। आओर हम एहिमे एक कुछ उदाहरण दऽ कऽ निबन्धके लिख कऽ देखेने छी। तऽ आउ देखै छी जे एहिमे कोन कोन निबन्ध पूछल गेल छै। तऽ हम पहुँच गेल छी खण्ड ब पर, आओर खण्ड ब मे लिखल अछि निम्नलिखितमे से कोनो एक विषय पर निबन्ध लिखू, लगभग 250 से 300 शब्दमे, मतलब मोटा मोटी बुझि लियौ जे 1 पन्ना से 1.5 पन्नामे अहाँ ई निबन्ध लिख सकै छी। एहिमे जे छै से 5 गो अहाँके विषय देल गेल अछि। एहि 5 गोमे से कोनो एकटा विषय पर निबन्ध लिखैके छै। पहिल अछि सरस्वती पूजा, दोसर अछि भ्रूण हत्या, तेसर अछि कृषि समस्या, आओर चारिम अछि क्रिकेट, आओर पाँचम अछि विश्व शान्ति। देखियौ, निबन्ध लिखैके लेल सबसँ पहिले जे विषय छै ओहिपर अहाँके किछु जानकारी हेबाक चाही। ई नहि छै जे अथा मायके कथा लिख दियौ, नहि तऽ बहुत लोक गीतो नाद सब लिख कऽ आबि जाइ छथि। तऽ जे विषय छै ओहिपर अहाँके सुस्पष्ट जानकारी हेबाक चाही। आ दोसर बात छै लिखैके तरीका। तऽ निबन्ध लिखऽके लेल तऽ बहुत रास तरीका छै, मुदा 10मा क्लासके हेतु अहाँ निबन्धके 3 भागमे बाँटि कऽ लिखियौ। पहिले लिखियौ परिचय, जेना अहाँ मानि लिअ कतहु गेलियै तऽ सबसँ पहिले अहाँ अपन परिचय देबै, तखन अहाँ अपन विशेषता बतेबै, आओर तखन बादमे जे छै से कन्क्लूजन करबै, सबके सारांश कऽ कऽ से लिखबै। कन्क्लूजन जकरा कहै छै, निष्कर्ष जकरा कहै छै। तऽ 3 भागमे अहाँ निबन्धके लिख सकै छी। आ विशेषताके जे भाग होइ छै ओ बिचला भाग ओ कनि नमहर होइ छै, कियाकि ओहिमे जे छै पूरा जते जानकारी रहै से उएह भागमे भरल जाइ छै। ठीक छै, तऽ मुख्य रूपसँ लिखैके जे तरीका छै ओ छै पहिला जे परिचय लिखऽके तरीका छै ओ, आ अन्तमे जे छै से निष्कर्ष लिखऽके तरीका छै। ओहिमे कनि जरूरत पड़ै छै लिखऽके कलाके। बाद बाँकी बीचमे तऽ जे जानकारी रहै छै ओकरा भरल जाइ छै। ठीक छै, तऽ एहिमे सँ अहाँ देख लियौ। सबसँ पहिले निबन्ध जखन लिखबै तऽ अहाँ पहिले देख लेबै जे अहाँके कोन विषय पर जे छै से जानकारी बेसी अछि, आओर वएह विषय पर निबन्ध लिखी। चलू, हम जे छै से अहाँके एकटा सी मे जे छै कृषि समस्या, एहिपर एकटा निबन्ध लिखने छी, आओर अहाँके हम बुझा रहल छी जे केना लिखल जा सकै छै, ओ पढ़ि कऽ सुना दै छी। आ ई बाद बाँकी जे 4 गो छै ओहि विषय पर हमरा आशा यऽ जे एहि परफॉर्माके देखेलाके बाद अहाँ सबके उत्सुकता बढ़त निबन्ध लिखैके। तऽ एहि 4टा विषय पर अहाँ जे छै से बारी बारीसँ निबन्ध लिख कऽ आ जे छै से लिखू, प्रयास करियौ। लिखैके प्रयास जब तक नहि करबै तब तक नहि हेतै, कियाकि पहिले तऽ ओहिना भारी बुझाइत रहै छै। जब कलम एक बेर उठा लेलियै, एक बेर लिखलियै, मानि लिअ कनि गड़बड़ भेलै, दोबारा लिखलियै, ओहिसँ बढ़िआँ लिखेबै, तिबारा लिखबै, चौबारा लिखबै, तऽ करत करत अभ्यास आ जरमत होत सुजान, रसरी आबत जात है आ सिल पर परत निशान। तऽ ई वाला जे छै से थ्योरीके याद कऽ लिअ आ एकदम कलम उठाउ आ कागज पर रगड़नाइ शुरू कऽ दियौ। आ शुरू कऽ कऽ की करबै सर, केना बुझबै जे गलत भेलै कि सही भेलै या की सुधारके गुंजाइश छै? तऽ अहाँ हमर व्हाट्सएप नंबर 91 23 75 84 91 पर अहाँ जे छै से फोटो खींच कऽ व्हाट्सएप कऽ देब। हम अहाँके रिप्लाइमे बता देब जे कतऽ कतऽ सुधारके गुंजाइश अछि, कतऽ कतऽ समस्या अछि, या एहि निबन्ध पर अहाँके कतेक नंबर भेटत। तऽ आउ चलू, हम जे निबन्ध लिखने छी ओकरा देखै छी। तऽ एहिमे जे छै से ई छै कृषि समस्या। कृषि समस्यामे सबसँ पहिले हम एकर परिचय देलियै, एतऽसँ लऽ कऽ एतऽ धरि ई पार्ट जे छै से ओ परिचयके छियै। तऽ एहिमे देखै छी कि लिखल छै, भारत एकटा कृषि प्रधान देश रहल अछि। एहिठामक लगभग 60% आबादी अपन आजीविकाके लेल आइयो कृषिए पर निर्भर अछि। मुदा चिन्ताके विषय अछि जे अर्थव्यवस्थामे कृषिक योगदान दिनोदिन घटल जा रहल अछि, कारण जे ई क्षेत्र आइ कएकटा समस्यासँ गुजरि रहल अछि। देखियौ, एहिमे छै कृषिके समस्या। तऽ सबसँ पहिले हम कृषिके कतऽसँ उठा कऽ अनबै, है ना? सीधे तऽ नहि कृषिके समस्या लिख देबै। ठीक छै, तऽ जेना देखै छी कोइ जे कोनो मंच पर आमंत्रित करै छै तऽ देखबै कनि भूमिका बनेलक तकर बाद नाम कहलक, सीधे नाम नहि कहि दै छै। ताहि दुआरे लिखैके कलामे ई हेबाक चाही जे जे सब्जेक्ट छै, जे विषय छै, ओकरा उठा कऽ कोनो रिलेशन दऽ कऽ, कोनो रिलेट कऽ कऽ कोनो चीजसँ ओकरा धीरे धीरे मतलब अनियौ मंच पर। एकाएक उघार कऽ देबै नाम तऽ कने ठीक नहि बुझाइ छै। ताहि दुआरे ओकरा मंच पर अनैके लेल पहिले भूमिका बना कऽ जे छै से कनि काल म्यूजिक त्यूजिक दियौ तब। तऽ ई भेलै एकटा भारत एकटा कृषि प्रधान देश रहल अछि। एहिठामक लगभग 60% आबादी अपन जीविकाके लेल आइयो कृषिपर निर्भर। मतलब एहि तरहसँ हम सीधे कतऽ आबि गेलियै? विषयपर आबि गेलहुँ। कृषि बहुत समस्यासँ गुजरि रहल अछि। आब हमरा लेखमे जे छै बीचवला भाग जे हम कहलहुँ व्याख्यावला भाग छै, तऽ कृषि कोन कोन समस्यासँ गुजरि रहल अछि, तऽ ओहिमे हम बीचमे भरबै। तऽ आउ देखै छियै जे बीचमे कोना कोना लिखने छियै। तऽ बीचमे लिखने छियै, तऽ एहिमे बहुत रास समस्या लिखने छी, दू तीन गो समस्याके वर्णन कयने छी आ बाद बाँकी समस्या ओहिना लिख देने छी, किएकि हमरा शब्द सीमाके ध्यान रखैके छै। तऽ देखियौ, पहिल समस्या लिखने छी पहिल पैरामे। जखन लेख लिखियौ तखन देखियौ जे लाइन जे लिखै छी ओ एक दोसरसँ रिलेट करैत होइ, एक दोसरसँ सम्बन्ध रहैत होइ, आ जखने लगैत अछि जे ओहि विषयसँ दोसर विषयपर आबऽ लगै छै तखने एकटा पैरा छोड़ि दियौ अहाँ। ठीक छै? फेर दोसरसँ तेसर विषयपर अयबै तऽ पैरा छोड़ि देबै। तऽ एना पैरा चेंज कऽ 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 जे छै से लिखबै। देखियौ, बढ़ैत जनसंख्या, दोसर पैरा जे छै से हमर ई अछि। तऽ एहिमे देखियौ, बढ़ैत जनसंख्याके कारणे कृषि भूमि छोट छोट टुकड़ामे बँटल जा रहल अछि, जाहिमे खेती करबामे लागत अपेक्षाकृत बेसी लगैत अछि आ कृषि हानिकर सौदा कहाइत अछि। तऽ ई एकटा समस्या भऽ गेल। दोसर समस्या ताहि दुआरे लिखलियै, तऽ पैरा चेंज कऽ देबै। कृषिसँ लाभ कमेबाक हेतु, हँ, एकटा बात आओर ध्यान राखब, एकेटा चीजके बार बार नहि लिखियौ। जे चीज, जे फैक्ट एक बेर लिख देलियै, ओकरा बार बार नहि लिखबाक चाही लेखमे। ई बहुत खराब बात मानल जाइ छै। ठीक छै? तऽ कृषिसँ लाभ कमेबाक हेतु आवश्यक अछि जे जन्नत उन्नत खाद, बीज आ तकनीकके प्रयोग कयल जाय। मुदा आइ पढ़ल लिखल आ सभ्रान्त लोक अछि, आइ पढ़ल लिखल आ सभ्रान्त लोक खेतीके प्रतिष्ठाहीन बुझैत अछि। एतऽ कनि बीचमे गलत लिखा गेलै। खेतीके प्रतिष्ठाहीन बुझैत अछि। परिणाम स्वरूप खेती कयनिहार अधिकतर लोग अशिक्षित अछि आ आइयो परम्परागत रूपसँ, यानि पुरनका तरीकासँ खेती करैत अछि। तऽ ई एगो दोसर समस्या भऽ गेलै कि पढ़ल लिखल लोक खेती नहि करऽ चाहैत छथि। ठीक छै? आ ओहिमे चूँकि खेतियो तऽ एक तरहसँ तकनीक छियै, ओहिमे तकनीकके आवश्यकता छै, खादके आवश्यकता छै, बीजके आवश्यकता छै, नया नया तरीकासँ खेती करैके आवश्यकता छै। तऽ ओहिमे जे छै से शिक्षाके बहुत जरूरत छै। लेकिन लोक जे शिक्षित भऽ जाइ छै तऽ ओ चाहै छै जे शिक्षित आदमी खेती नहि करै छै, ताहि दुआरे ओ उपज कम होइ छै। तऽ इहो एगो समस्या भेलै। ठीक छै? चलू आगू देखै छियै कोन समस्या लिखलहुँ। तऽ आगू लिखलहुँ ई जे छै से तेसर लिखलहुँ। तऽ देखियौ, तेसर पैरामे छै, एतबे नहि, फसिल उपजला बादो समस्या कम नहि अछि। बिक्रीके लेल समुचित व्यापार आ मण्डीके अभाव किसानके मेहनतसँ तैयार फसिलके उचित मूल्य नहि दिया पबैत अछि। तऽ ई एकटा समस्या भऽ गेलै जे मानि लिअ उपजा दै छै तकर बादो मूल्य नहि पबैत अछि। फलतः किसान औना पौना दामपर अपन फसल बेचबाक लेल विवश भऽ जाइत अछि। तऽ इहो एकटा समस्या छै, ताहि दुआरे लोक खेती करऽ नहि चाहैत छै। ठीक छै? तऽ ई भऽ गेलै। आब हमर शब्द सीमा जे छै से बढ़ऽ लगलै, तऽ हम आओर सब जे कारण छै ओकरा शॉर्टकटमे निपटा देलियै। तऽ तेसर चौथा पैराग्राफमे लिखलियै, एकर अलावो कतेक रास पर्यावरणीय समस्या यथा बाढ़ि, सुखाड़, ओलावृष्टि आदि व्याप्त अछि। खादक समस्या, सिंचाइके समस्याके सेहो नजरअन्दाज नहि कयल जा सकैत अछि। तऽ ईसब एक लाइनमे लिख देलियै, एकरा विशेष जे छै से विश्लेषण नहि केलियै। आब देखियौ, सीधे अयबै हमसब कन्क्लूजनके तरफ, यानि निष्कर्षके तरफ। ठीक छै? तऽ निष्कर्ष केना लिखबै? ई जे छै से लास्टवला इहो इम्पोर्टेंट छै। फेर पैरा चेंज के लिए लिखलियै, एहि तरहे देखबामे अबैत अछि जे आइ कृषि कएकटा समस्यासँ ग्रसित अछि आ परिणाम स्वरूप लोक कृषिसँ आजीविकाके आत्मघाती बुझैत अछि। मुदा कहब अनुचित नहि होयत जे सरकारके प्रयास आ शिक्षित लोकके कृषिमे प्रवेशसँ एहि समस्याके समाधान कयल जा सकैत अछि। तऽ कृषिमे समस्या छै, ई तऽ बुझै छियै। ई सब ऊपरका लाइन सबके एकटा की कहलियै, अन्तमे दही चीनी दऽ देलियै आ एकरा अन्तमे लिख देलियै जे एकर समस्या की हेतै, निदान। खाली समस्ये बतेबै तऽ से तऽ नहि हेतै, तऽ निदानो बतबऽ पड़तै। तऽ एक दू लाइनमे निदानो बता देलियै। ठीक छै? तऽ एहि तरहे लेख बढ़िआँसँ लिखल जा सकैत अछि। तऽ बाद बाँकी जे 4-5 गो विषय छै, ओहिपर अहाँसब लिख कऽ यथाशीघ्र हमरा व्हाट्सएप नंबर अहाँ सबके एक बेर फेरसँ दऽ दै छी, 91 23 75 84 91 पर अहाँ व्हाट्सएप कऽ सकै छी। अगर अहाँ कने सजग विद्यार्थी छी तऽ जरूर लिख कऽ ओकरा पठाउ। हम अहाँके जे छै से अपना तरफसँ एतेक समय अहाँके लेल दऽ देब जे छै। ओना तऽ समयके हमरा बहुत अभाव रहैत अछि, मुदा एतेक समय जे छै से अहाँसब तैयारी कऽ रहल छी तऽ एगो स्नेहके कारण एतेक समय दऽ देब जे अहाँके ओ चेक कऽ कऽ अहाँके ओहिमे जे छै से बता देब जे ओहिमे कतेक सही करऽके जरूरत छै, कतेक गलत छै। तऽ एहि सब विषयपर जे बचल विषय अछि ओहिपर अहाँ सब लिखिकऽ हमरा पठाउ, किएकि जब तक हम बताइए देबै सब लेख हम लिखे देबै, लेकिन जब तक अहाँ जे छै से मुदा जब तक अहाँ सब कलम नहि उठेबै, अहाँ सब अपनेसँ नहि लिखबै, तब तक ई नहि भऽ सकै छै। जेना साइकिल चलेनाइ सिखलियै तऽ साइकिल अहाँ कतबो बहुते लोकके देखबै छै जे रस्तामे चलबैत रहै छै, मुदा देखलासँ नहि सीख पबै छै। आ जब तक अपने साइकिल लऽ कऽ रोडपर नहि निकलबै तब तक नहि सिखने हैब। ठीक छै, जब तक पएर हाथ छिलायल नहि हैत, एक बेर दू चारि बेर गिरल नहि हैब, तब तक नहि सिखने हेबै। तऽ तहिना कलम उठेबै, कॉपीपर घसबै, एक दू बेर गलती हेतै, एक दू बेर खराब हेतै, तखने धीरे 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 लिखनाइ सिखबै। कलम नहि उठेबै ओहिसँ पहिले डर सभके होइ छै, तऽ ताहि दुआरे कलम उठा कऽ लिखनाइ शुरू करियौ। आ हम तऽ छियै चेक करै लए, तऽ अहाँ पठाउ सीधे, हम अहाँके ओते समय अहाँके लेल देब। तऽ चलू हम विदा लै छी आजुके क्लाससँ। हम फेर सब्जेक्टिव के कोनो दोसर भागके लऽ कऽ फेरसँ उपस्थित होब। तब तकके लेल नमस्कार।